की भऽ गेलनि हन माँके, एको मिसिया नहि सुनै छथिन, कानमे बहुत प्रॉब्लम भऽ गेलनि हन यौ। बुझलियै, जे कहै छियै ने उनटे पुनटा सुनि जाइ छथिन। कनि जल्दीसँ माँके कान देखा दियौन। अहाँके एखन छुट्टी अछि, सभटा उल्टा पुल्टा सुनै छथिन, बुझलियै। आ बहु की प्रॉब्लम भऽ गेलनि हन ने, पहिले कनि मनि छलनि, आब तऽ बड्ड बढ़ि गेलनि हन। से कनि माँके कान देखा दियौन ने। जाइ छियै, नया साल छै, माँसँ कनि आशीर्वाद लऽ लै छी, बुझलियै। बौआ, ए बौआ, कनि टी वी मे भागवत खोलि दिअ तऽ कनि भागवत सुनबै। एखने सुनै छलियै हन आ की कहै छै ओ बौआ, छोटका बौआ बन्द कऽ देलकै। कहलकै जे बा कतेक आवाज दऽ कऽ तू सुनै छही। बहुत आवाज तऽ नहि देने छलियै, कमे छलै हन। कनि टी वी खोलि दहऽ तऽ कनि, हँ, अनिरुद्धाचार्य महाराज जीके भगवा भागवत शुरू भऽ गेल हेतनि, आब कनि लगा लगा दए, कनि बैसल बैसल सुनै छी। हँ माँ, भागवत लगा दै छियनि। कहलियनि कि नया सालके बहुत बहुत बधाइ माँ, नया सालके बहुत बहुत बधाइ, कनि आशीर्वाद दौथ। हँ हँ, खूब सोहागवती रहू, पुत्रवती धनवती लक्ष्मी बनल रहू। आ कनिआँ, कोन साल कहलियै? नया साल तऽ नहि हमरा कोनो कीन कऽ देलहुँ हन। हँ हँ, कोन सालके बधाइ कहै छियै? कहाँ नया साल हमरा खरीदेलै हन केओ अना, आकि अपना लए खरीदलियै हन? कोन साल कहलियै, नहि बुझलियै बात। आँय, साल कहाँ केओ नया खरीदलक हन? देखियौ ने यौ, माँ तऽ किछु सुनिए नहि पाबै छथिन। कहलियनि 2026 सालके बधाइ माँ। हँ हँ, 2026 सालके बधाइ कहै छियनि, 2026। आँय, की कहलियै? 2026मे साल लेलहुँ हन? हौए लए, एही लए ने कहै छी फेकनी डोकनी। ऐँ ये कनिआँ ये, एते महग साल किया कीन लेलियै ये? ऐँ, 2026 रुपैआके साल जे अहाँ लेलियै हन से कहू तऽ, बेटा हमर कमाइत कमाइत से पुनः परात केने यए। ऐँ, एहन कतहु फेकनी डोकनी भेलै हन? एते महग साल अहाँ किया कीन लेलियै कनिआँ यै? 2026मे जे साल लेलियै हन, छब्बीसो रुपैआ नहि छोड़लकै। अहाँ मोल मोलइ किछु नहि केने हेबै, बुझलियै। हमरा नेने जैतहुँ, ऐँ, हमरा नेने जैतहुँ ने जे हम कनि मोल मोलइ कऽ कऽ लितियै। आ एते महग अहाँ साल कीन लेलियै यै, कहू तऽ? ऐँ, 2026 रुपैआके साल भेल हन, छब्बीसो रुपैआ अहाँ नहि छोड़ेलियै, एते महग कीन कऽ लऽ अनलहुँ। देखियौ आब हम केना माँके बुझैयनि जे 2026 सालके मुबारक दऽ रहल छियनि आओर ई ओढ़ैवला सालके बात कऽ रहल छथिन, बुझलियै। हे, कनि माँके कान देखा अबियौ अहाँके। ठीक छै, आइ नया साल छै, आइके बाद अहाँ 2 दिन छुट्टी करू ने। आ नहि सुनि पबै छथिन, बहुत कम की कहै छियनि किछो आ बुझै छथिन किछो। बहुत कम सुनै छथिन, सुनऽ लगलखिन हन। कनि माँके देखा अबियौन गऽ, बुझलियै। हँ हँ हँ, चलू तऽ हमहूँ चलै छी दुनू गोटासँ कनि। आइ नहि, आइ नया साल छै, आइ बन्दो हेतै, काल्हि चलब। काल्हि जाकऽ कनि माँके सभटा देखा अबियौ ने कानके। हँ हँ, किछो कहै छियनि आ सुनै छथिन किछो, बुझलियै।